स्वर में, एकता एक स्वर में, एकटा आवाज हुए। लक्ष्य एक जय भवानी हमर मिथिला राज हुए। लक्ष्य एक जय भवानी हमर मिथिला राज हुए। कियो ऊंच नहीं कियो नीच नहीं, सब समादर भाव में। मिथिला बसल सकल मैथिल भूमि जाके प्रभाव में। शपथ के पालन करू हो, शपथ के पालन करू नहीं आपसी विवाद हुए। जय भवानी लक्ष्य एके हमर मिथिला राज हुए, हमर मिथिला राज हुए, हमर मिथिला राज हुए। हम सोनी चौधरी समस्त मिथिलावासी के सादर प्रणाम करैत छी आ एहि आह्वान गीतक माध्यम सँ सूचित कर रहल छी जे अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के नेतृत्व में 15 मार्च 2023 सँ किशनगंज सँ 70 दिन 700 किलोमीटर के संकल्प मिथिला राज्य पदयात्रा के शुरुआत अछि। सनातनी आ शाश्वत मिथिलाक पहचान एवं सर्वांगीण विकास लेल मैथिली भाषाक संरक्षण आ संवर्धन लेल मैथिल के नैतिक मूल्य लेल ई संकल्प यात्रा आहूत अछि। एहि आंदोलन में समस्त मिथिलावासी के सहयोग आ समर्थन अत्यंत जरूरी छै। जयतु मिथिला राज्य, जयतु माँ जानकी, जयतु माँ मैथिली।